होरी लाल बाले बाबुआ के गुरमल गुरमल के मोती लाल बाले बाबुआ के गुरमल गुरमल के कहाँ गिरलन छुरिया कहाँ रे गिरलै के कहाँ गिरलै छुरिया कहाँ रे गिरलै के होरी लाल बा माय हम अबै छी देखी तोरा बेर बेर मना करै छियौ जे केकरो अंगना घर नहि जो आ तकर बाद उठै छै चलि जाइ छै फेर रातिओ के जखन मोन होइ छौ तखन जे 8 बजे 7 बजे चलि जाइ छी अंगना। की जरूरी छै ओहि काकी अंगना, ओहि चाची अंगना, ओहि भाभी अंगना? हमरा घरमे मन तऽ नहि लगै छौ बुझली, अहिना हमर मन व्याकुल रहैया। तोरा घरमे नहि मोन लगै छौ? घरमे काम काज के नहि छै? ले झाड़ू लगा, हम बर्तन माजि लै छी। बर्तन अखन तक बसिया पड़ल छै। एकटा काम नहि तू घरके करैत रहै छी। केना एनामे गुजर जेतै? बेटी जाटी छै, घरके लोकके काम करै छै ने। तोरा पढ़ाइ लिखाइमे मन लगलो ने, घरके काममे निकलै छौ। भरि दिन एका दीपनी नेसने बुल। तऽ घरमे मन नहि लगतै तऽ बुलऽ नहि जतै लोग टोल पड़ोसमे? सब हमरा कहैया ललमुनिया बेटी जुआन जहान भऽ गेल, आंगने आंगने घुमबै छियै से एको रत्ती अहाँ जुआन भऽ गेलै तऽ की भेलै? गे समय भऽ गेलै के ककर बेटी जुआन नहि होइ छै से कहि तऽ। नया टोल में देखी देखी ओकर बेटी जुआन नहि होइ छै। गे ओकर बहनपुरा वाली के बेटी देखी जे गेलै एनाही बाते होइत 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 बे उड़हरि गेलै हँ। आँय, ओहि सबके डर होइ की छै भऽ ने गेलै? गे। एते लोग उड़ै छै तऽ किछु नहि भेलै आ उएह उड़र गेल तऽ की भऽ गेलै? आहा, की भेलै? बाप माय के तोरा कुछ बिगड़तौ? बाप माय के कते जे छै मान मर्यादा से रहै छै आ तखन पगड़ी जे छै से लू छै, लोक रास्ता चलऽ दै छै? एको रत्ती ज्ञान छौ माय तोरा? बाप टेंशन लै छै ताहि दुआरे ओकर बिगड़ै छै। जब टेंशन लेना छोड़ि देतै तऽ केकरो किछु नहि बिगड़तै, ने लड़का लड़की के ने माय बाप। हमरे जनमल आ हमरे तू पहाड़ा पढ़ा रहल छी, हमरे सिखा रहल छी। हम किया तोरा पहाड़ा सिखबो माय गे? जतबी हमरा कहै छी घर में मन नहीं लगैया, हमेशा तबियत खराब जकाँ बुझाइत रहैया घर में जब केना तक मोन हम रहै लगतौ? छी तब तक। घर के काम काज में बेटी जाटी लागै छै तब ने, लेकिन एकटा जे छै से भरि दिना रहबी, केनियो कुछ हमरा केनियो मोबाइल सुनना पड़ै छै कि केकरा से बतिया लगै छी। ककरा से बतियाइ? मामा बेटी से बतियाइ छी, नहि तऽ मौसी से बतियाइ छी, आर ककरा से बतियेबै? कोन खिस्सा बतियाइ छी? तोरा कथी खर्ची बंद रहै छौ जे हरदम खिस्सा करैत रहै छी गे? आ ले, नहि बतियेबै कोनो। ओहि दिन आब फोन हम अबै छी की? परसू फोन केलियै तऽ हमर बहिन कहै छलै जे कहाँ जे छै से लाली छौ। हम कहलियै गे बात तऽ करिते रहै छौ। तऽ कहै छै हमरा से कहाँ बात भेलौ हँ, तू झूठ बाजै छी। ओ ओहिना बजै छौ, बात नहि करै छै। कतहु ने टोल उल पर जाइ छै। रुक, बर्तन सब लऽ कऽ आबै छौ। ले, एक राति ने छोड़ी बुझै छै। हाय, बर्तन हमरा से एखन नहि हुअ वाला छौ मैं कहि दै छियौ। हमर हमर मन तऽ नहि ठीक बुझाइत रहैया बुझले। हम ने भूल के आबऽ देता कि कहीं हमर माथा हमर फ्री भऽ जायत बुझले तऽ। की एहि छौड़ी के भऽ गेलै हन? लगै छै के मौगी मुनसा कथी पढ़ा कऽ खिया देलकै हन से नहि जाय। नून तेल लहैत पिछड़ैत रहै छै एकर दिमाग। घरमे जे छै से ठेकाने नहि रहै छै। हम की करू, केकरा हम कहूँ? लेकिन नहि हेतै तकरा पीछा करै छै। छौड़ी जाइ छै कतऽ? रुक। कहाँ रह गेलै? कखनी से आबे कह इंतजार कर करके हम बोर हो गेलियै। जल्दी अयबो नहि करे। भाई, की करी? फुचका। एते लेट कहाँ कऽ देली हैं इंतजार कर करके अथी? रे, आगा पाछा सब देख के आबऽ पड़ै छै। तोरा की बे, तू लड़का छै ने, घर से तोरा एना लेल हुल देखी से तऽ हम- निकलि जेबही तोरा लेल आ चलि कखनी से अयबही। हम- लेकिन हमरा तऽ टोलो पड़ोस में लोग टोकै छै। हमरा तऽ माय हमर एक बेर बहाना मार टिटही चिड़ै जे रहै छै टाँय टाँय कऽ तेना घर से जहिना कदम निकालली, निकालऽ के सोचबे कैली कि अब एक घंटा ओकरा टाइम तोरा दिअ बिना पड़ै देखै छै। छियै हमरा मन नहि लागै तऽ हम भागि आबै छियै कते जल्दी आ तू खाली हमरा अंगना में माय हमर की करै छै, रास्ता कटैत रहै छै। फेर बुढ़िया। निकलै छियै, निकलै छियै तऽ टोलके लोक सब कतऽ जाइ छै लाली, कतऽ जाइ छै लाली? कोनो कोनो तऽ संग धरैत रहै छी, नहि लबै छी। माने पीछा पकड़ ले हम। जे ओकरा लगै छै बुला जाइ छी कतौ। अच्छा छोड़, ओ बात सब छोड़। सुन न। कथी? धीरे धीरे तऽ मामला गंभीर भेल जाइ छै। कथी गंभीर भऽ गेलै? आ तोरा कोनो टेंशने नहि देखै छी। ए, हमरा कथी ला सब टेंशन? दिन अबै छै, भेट लै छै, चलि जाइ छै। लड़का छै ताहि दुआरे एते रिक्स नहि लै छै। कुछो की देखबे नहि करै छै, टेंशन हम की दे? लेकिन हमर माय आब घर से निकलै छियै ने तऽ पहिने एहिना टोक दै छलै, कतऽ जाइ छै? आ चुप भऽ जाइत रहै। लेकिन आब जे छै ने बहुते व्याख्या करऽ लगै छै, फल्लाँके बेटी उधरि गेलै, चिल्लाँके बेटी उधरि गेलै, फल्लाँ है फल्लाँके तऽ ओ बहिन सुने उधरि है गेलै। सुने है तऽ ओ कहै ना, ओकरा कहऽके मतलब तू घर से जे बाहर रहै छै, मोबाइल नहि बिजी रहै छै। तऽ अच्छा हम तऽ हाँ जे मौसीके नाम हमरा कहि से दै जे छियै, बतियाइत रहै छै। मौसीके नाम कहि दै छियै, मामाके बेटीके नाम कहि दै छियै। आब हमरो मौसी धोतिया काल्हिखन कहि देलकै कि हमरा से कहाँ गप होइ छै ललिया। धोतिया के नीक नहि होतै हाँ? तोर मौसी कहै। सुन ने। तऽ कनि मनि कला नहि बतिया लै छै कि शक नहि होय? हमरा ककरो से, माय हमर पैदा केने छै तकरा से तऽ हमरा गप करऽके मोने नहि होइ छै रे। ये हम तऽ अङ्गनामे ढुकबो कि हमरा लगतौ कि 108 हमरा बोखार लागल यऽ। ककरो से नहि टोक टाक, खाना नहि नीक लगैए। तऽ तोरा बिना कि हमरा खाना नीक लागे? जब तक तोरा से हम मिले नहि छौ तब तक तऽ हमरा खाना नहि नीक लागे। सुन ने पुचका, आब बहुते बोल भऽ ना। गेलै। एहन नहि कि कथी बात बहुते भऽ बिगड़ला, गेलै? एहन नहि कि बात बिगड़लाके बाद हमसब कोइ कदम उठाइ। ओहिसँ पहिने ओहुना हमसब शादी बियाह करबे करबै की आँय? तोरा कहे के मतलब की हो, बोल ना। कहऽके मतलब छै कि आब शादी बियाहके बारेमे हमरा दुनूके सोचऽके चाही ने, कियाकि साथे जियऽके मरऽके कसम खयने छी। तऽ एते जल्दी कहूँ शादी करे है? छः अभी तऽ छहे महीना हेबे कले। अरे अभी खेले को प्यार कर ना, शादी तऽ होबे करबै। ओही प्यारमे ने हमर माय बाप की करतौ, शादीके टकरार जे कऽ देतौ तऽ तू बापके हुरिया लऽ के घूमी। तोरा तऽ खाली टेंशने होय। अरे टेंशन करबै नहि होय। जब दुनू आदमी राजी छियै तऽ के कहतै कहतै? अरे के कऽ देतै? हमरा बियाह दान करऽ के तैयार करऽ लेल तैयार छी मैं, बादमे हम की करबै? जब तू करबे नहि करबै तऽ माय बापके हम हँ कहबै ने रे? करबै ने, टाइम होतै तऽ कऽ लेबै। जब तक अभी अभी अपना से प्यार कर। अजीबे है रे। हम बुझै छी, तू बुझै छै। जिम्मेवारी आते देखै छी, घरमे टेंशन हो जाए बियाह शादी करके। अभी जते फ्री फोन रह ना अपना सब। ले ठीक छै, हम कहुना मायके समझाबैके कोशिश करै छियौ, लेकिन समझा बादमे हमरा नहि कहिए, हम तोरा बेरी बेरी इशारा हम कर। तोरे से शादी करबो, समझली? अरे करबो से तऽ बुझलिए। आब तो कहबै कि हम अंबानीके बेटी भऽ जेबै तऽ ओ थोड़ी होइ छै, कहला से भऽ जेबै? कनि हमरो तऽ पैसा उसा कमाइ दे। अभी खाली हाथ है। अभी बियाह कऽ लेबै तऽ दिक्कते दिक्कते रहतै। नहि कहिए कि ललिया हमरा ई चीज बतेने नहि रहै। हम जाइ धोखा छी। तो नहि दे दिए, नहि ने देबिए? पागले छै, तोरा हम धोखा किया देबौ रे? एहि लेल ने कहै छै कि देखी कमा के पैसा जमा। धोखा तऽ हमरा बुझाइए तो दऽ रहल छै, कियाकि एते बड़के बात तोरा तोरा हमरा कहि पर देली, हमरा पर एते विश्वास बड़के बात तोरा कहि देलियौ कि हमर माय बाप हमर बियाह दान नहि कऽ रहल, तोरा कोनो असरे नहि पड़ै छौ। केहन तो टालैत रह ना। कते दिन टालबै हम? बादमे हमरा तो नहि कहिए, हम जाइ छी। तोरा की कहियौ। ई बकरी वाली सब जे छै ने, पूरा बकरी जे छै ने खेत के चरा दैत रहैया। लाली। हाँ। इम्हर कहाँ गेल छै बोल बात दिस? गेल छलियै अहिना घूमऽ बुलऽ लए। घूमऽ बुलऽ ले तऽ गाँव घरमे जाइ छै? ई हमरा मियादी बुखार भऽ गेल छै ने, तऽ डॉक्टर कहलकै मायके कि इसको सरेह का खेत पथार का हवा लगाइए तब ठीक हो जाएगा। तऽ माय कहलकै जो घूम बुल के चलि अइहे। तऽ एहि गाछीमे गेल छलियै। हे, एना केला घूमे अथी घूमै छै गाछी वृक्षी? हैं? की भेलै? के समय सकाल खराब छै ने, बुझले? हैं, तोहर माय जे छै ओनाहितो रिश्ता देख रहल छौ, बुझली? अखने कहते जे छै गाँव घरमे जे छै रिश्ता जे छै ओनाहिते तोड़वा दै छै, देखबे करै छी। हैं, तऽ कैला एम्हर ओम्हर जाइत रहै छी? कतहु नहि जाइ छियै, एना टोलमे अपना बुल लै छियै। हँ, तऽ आब नहि जो, बुझले? तोहर माँके हम रिश्ता लगवा रहल छियौ, बुझली? तोरा कहलकौ लड़का देखऽ लए? हमरो कहलखिन, दू चारि आदमीके आरो कहलखिन हँ। जे लड़का पसन्द हेतै तकरासँ बियाह कऽ लिहे। लड़का बड़ सुन्दर छै, बुझली? मायके कते समझैए से नहि जान। कहि देलियै कि साल दू साल एखन हम बियाह नहि करबौ, हमर दिमाग स्थिर नहि है, तैयो ई बियाहके पीछे किया लागल छै की जाने? बियाह तो के नहि लायक- समझेलhu हँ? हे, हम कथी समझेबै? जवान बेटी छी तऽ बियाह आइ नहि करबही तऽ कहिया करबही, बता तऽ? जहन बूढ़ भऽ जेबही तखन? हँ, या माय बाप जहन चलि जेतौ दुनिआँसँ तखन? गे, आइ काल्हि जे छै ओनाहितो जे छै बियाह दान नहि होइ छै, बुझलही? आओर जे माय बापके जिन्दामे भऽ जेतौ ने, से भइए जेतौ। ठीके छै, जा तो तऽ आरो हमरा बोखार पर बोखार लगा दे। बोखार के लायक तोरा तऽ खुशी होबक चाही, बुझलह? खुशी हुअ के चाही। तोरा माय बाप के तऽ मिठाई, तोरा सबके मिठाई खिलाबक चाही हमरा सबके। आ ओ तऽ हमर माय हमरा से हमरा मर्जी के खिलाफ हमरा शादी करवा रहल छी। हमरा से नहीं पूछते कि हमरा केहन दूल्हा पसंद छी, केहन घर वाला पसंद छी। पूछतौ ने? आँय? तोरा से पूछतौ? हमरो पसंद हुअ के चाही ना। हमर माय पगला गेल छी। गे, तऽ देख लिअ, पसंद नहि हेतौ तऽ नकारि देबही, ओहिमे की बड़का बात भऽ गेलै? आ जते मन आ जते जे छै लड़का पसंद हेतौ तते नहि करबिही? हँ, विवाह तऽ एके बेर होइ छै। अपना मर्जी से करै छी तऽ ओकरा आ संगे इम्हर समय नहि जायल कर, समय सकाल खराब छै। एहन हमर बेटी भऽ गेलै से नहि जानि। आँय, सबके बेटी जाटीके देखलियै रहए, लेकिन हमर कुलक्षणी के काकी। हाँ बौआ। कहाँ जा रहल छी बन बन भन भनाइत? की कहलियै? कहलहुँ की जे भमपुरा वालीके काकीके अंगना अहाँके तऽ ओतौ घर छै, हमरा बेटीके देखबो केलियै। अहाँके बेटी तऽ ओ घर जे छै वन बाधसँ अबै जाइ छलै। हम अखने एलहुँ हँ जे छै, फेर फोन आबि गेलै तऽ हम जा रहल छी घरे कनि। हमरा कहलकै कि जे हम आबै छियौ काकी अंगनासँ, आ की कहूँ, एक रत्ती जे छै से बेकहल हमर छौरी भेल जा रहल छै। एकटा बात बताउ तऽ काकी, उम्हर की करऽ गेल छलै? हम की जाने चौरी गेलियै दिस गेल छलियै गे मैया के मैया, चौरी में की करबै? ओहन तऽ हमर खेतियो नहि छै। वएह बात तऽ हम कहलियै ओकरा, तऽ हमरे पर खिसिया लगलै। हम कहलियै जे छै एना जे घूमै जे छी तो हम माय जे छै रिश्ता देख रहल छौ, एना जे पूरा जे छै घुमबिही तऽ बौआ अपने जे छै किछु भऽ बड्ड जेतौ। नीक कहलियै अहाँ, बड्ड नीक कहलियै ई बेटी हमरा ई की बेटी कहलियै? हमरा दूटा बात कहि देलकै। कहलकै जे छै हम अखन विवाह नहि करबै, तऽ जबरदस्ती बियाह केला अहाँ करवा रहल धैले छी। चटा केने मारलियै यौ? आइ आइ समाज के बेटी भेलै, अहाँके बेटी भेलै, अहाँ भए लगबै तते रह धैले चटा। एना केना कऽ देबै काकी? आर जखन ओ राजी नहि भऽ रहल छै, जबरदस्ती बियाह केला करवा रहल छियै? बुझियौ बुझियौ। आ बुझियौ आइयो जुआन जहान भऽ गेलै तऽ बियाह नहि करबै तऽ देखै छियै समय साल नहरमे ओहिपर देख नयका टोलमे केना कोनो छोड़ीके उधरि गेलै। ये तऽ सब सब एके रंग के भऽ जाइ छै। अहाँके बेटी तऽ हीरा ये, बुझलियै? ओ तऽ जे छै केओ आँखि केओ कहबो करतै तैयो, गंगोमे पैसि कऽ कहतै तैयो नहि मानबै हमसब। बौआ, अहाँ कहै छियै ने हम माय छियै, हम बुझै छियै ने, लेकिन आरके नजरमे तऽ हमरा जेने छै ललमुनिया बेटी जुआन जहान भऽ गेल, आब अहाँ शादी विवाह नहि करबै तऽ एना जे छै सब भेल बोलै छै। काल्हिके डेटमे लिआ ऊँचा भऽ जायत तऽ समाजके आओर अपनो पगड़ी नीचा करबै, रास्ता लोक चलऽ देत? आब अहाँ माँ छियै तऽ आब अहाँ ज्यादा बुझैत हेबै। हँ। बुझलियै? हँ। तऽ हँ। देख लियौ कतऽ। हमहूँ एकटा लड़का देखने छी। देखने छियै? हँ, जे कहने रही अहाँ आ कक्को हमरा कहने रहै। बड्ड नीक, बड्ड। यदि पसन्द अबैया तऽ कऽ लेब आ नहि तऽ फेर दोसर लड़का आओर देख लेबै, बुझलियै? बौआ, कतऽ के लड़का छियै? अरे एही ठुमके छै, बगलेमे। बगलेमे? उलौट गाँव के। ए तब तऽ जे छै से बौआ देखियौ, बात आगे बढ़ाउ। बात आगे केना बढ़ा देबै काकी? पहिले लड़का लड़की राजी हेतै तखने ने। लड़की आइ काल्हि जे छै मॉडल वाला लड़का चाहै छै, बुझलियै? लेकिन लड़का आइ घरे पर रहै छै। बौआ, जबरदस्ती हम कऽ देबै। लेकिन केना ने हँ छोड़ी पक्का के घर छै, हिप्पी वाला बड़ ये। के माय के बुझलियै? माय यौ बौआ, यौ बौआ, किछु हमरा पैसो कौड़ी जे जे केन जदो पैसा बकल कौड़ी किछु नहि लेतै। लाली के फोटो भेजलियै तऽ कहलकै लड़की तऽ हमरा पसन्द ये। आ माय बस गे आब अहाँ माय। सब डन करबै तऽ इम्हर से पन भऽ जेतै। बौआ, हे हे हे, लेहोरा करै छी, आगे बढ़ाउ, आगे बढ़ाउ। तऽ अबै छी, हम फोटो लऽ कऽ अबै छी, तब देख लेबै एक बार जे जे। ठीक छै, ठीक छै बाबू, ठीक छै। काकी ये। हँ बौआ। कतऽ जाइ छियै? कहलियै की जे अहाँके अङ्गना जाइ छलियै। हमरा अङ्गना किया? हँ, तऽ कहलहुँ अहाँ मिलिए गेलियै तऽ हम अङ्गना जाइ छियै, कनि कामो काज छै। कनि अहाँ अपना माँके भेज देबै। अहाँके माँ एकटा लड़काके बारेमे कहने रहथिन आ लड़काके कहलखिन रहए बारेमे? कनिया अहाँके केकरा लए? हमरा बेटी लए। दोसर तेसर छै लड़का, केकरा लए देखबै? ललिया लेल? हँ। अहाँ कथी जे छै से बत्तर पत्तर करऽ लगलियै तऽ माँ अहाँके कहलखिन रहए कि जे ये लालमुनिया, अहाँके हम फोटो देखा देब। तऽ माँके कहबै कि जे जे लड़काके कहलखिन रहए अहाँके माँ से फोटो लऽ कऽ आबै लए। ओना तऽ विक्रमो बौआ कहलखिन हन कि जे एतै नहि तऽ एगो लड़का छै बड़ सुन्दर आ कहलकै खर्चो बर्चा नहि लेत, बड़ नीक कोठाके घर छै, चुल्फीवला बर छै, सब चीज छै। तऽ देखबै, अहाँके माँ कहबै लऽ कऽ आबै लए। एते जल्दी कहूँ शादी करैके जरूरिए छल अहाँके? है है है, की कहै छियै बौआ? अभी रह देती 1-2 साल। 2 साल रहऽ दै छियै। तऽ एते जल्दी कहूँ करैके की जरूरत? कतऽसँ आओर कहबै जे हँ चाची, भने जे छै से रिश्ता कऽ लिअ। आओर अहाँ केना अरे बजै तऽ ओ छियै? मिलल छलै हमरो, तऽ कहै छलै कि अभी हम शादी नहि करबै 1-2 साल तक रहे दिअ ने कुछ। केना हम रहऽ तैयारी दियै बौआ? अहाँ बुझियौ, हम जुआन जहान तैयारी भऽ करै छी पढ़ाइ। पढ़ाइके आ उढ़ाइके नहि तर छै छौड़ी, आब नहि पढ़ैमे मोन लगै छै। हम माय छियै, हमर बेटी छै, हम नहि बुझै छियै? तऽ कहै छलै कि हम ओहिना कहै छै हमरा हेतै तऽ एही लगनमे जे छै ने नहि अथी छै, 29 तारीख वाला लगन नहि छै, कतेक जे छै से जोर छै, बढ़िआँ लगन छै। तऽ ई एहिमे लगन बियाह लगनमे देखै छियै कते बियाह हेतै, केला करै छै एहिमे भीड़ भड़क्का ज्यादा रहे? नीक छै। पंडीजी कहलखिन हन कि जे ई लगन वाला आओर एहिके बाद जे छै ने अच्छा, माने से बनारसी लगन बनात्री छै। हम पंडीजी पर जाइ छियै अहाँ सब, ओकरा तऽ कमाइ चाही, जते ओकर शादी लगन लगतै नहि तऽ नहि ओते नहि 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 कमाइ। हमरा सबके खानदाने परम्परा होइत एलै हन जे जेना कहै अहाँ बाते छथिन नहि बुझै पंडीजी छियै। तेना। पंडीजी सब तऽ जकर बियाह होने नहि बौआ, अहाँ अपना मायके कहबै फोटो लगाबै ठीक छै, जाउ जाउ। लए। ये दाइ देखी। माय, हम अबै छी कनि देरमे। हमरा तऽ किछु नहि फुरैया। ई छौरी जाइ छै आबै छै, जाइ छै आबै छै। कथी बिरनी तोरा काटि लेलको? गाँव वाली काकी के फोन केने छलैया, अथी पुतोह फोन केने छलैया कि केना आबतऽ। एगो गाँव ब्लाउज वाली काकी अखनी हमरा जे छै से ओतऽ मिललै हन बान्ह कतबैमे आँय, आ घास छिलै छलै, लेकिन एको बेर कहलकै जे हमरा पुतोहके जरूरत छै, अहाँ अपना बेटीके भेज देबै। तू बन बादमे छलै। कखन आबै छी आ कखन चलि जाइ छी, हरदम एना करै छी, लोक हमरा रास्ता नहि चलै छै। सुन, पहिले कहलियौ तोरा कतहु नहि जाइके छौ। विक्रम बौआ जे छै ने से ततेक सुन्दर लड़काके बारेमे कहलखिन हन, फोटो लऽ कऽ हेतै तऽ अबिते हेथिन। ई तू पगला तगला गेल छही? आ फुचकाके माय सेहो फोटो लऽ कऽ आबि रहल छै। हेतै तऽ 19 तारीख वाला दाइ लगन एते तुरफान छै ओहीमे जे छै से भऽ जेतै पंडीजी कहलखिन जे एही लगनमे अहाँ बियाह कऽ हाँ लिअ तूफाने में तूफान करतो केना तू बात करै छी गे कहलखिन जे एहिके बाद करबै तऽ बनारसी लगन छै लगन नहि नीक छै हम अबै छियै रुक कनि देर में अबै छियै कतहु नहि जाइके छौ चल घरमे रह आ बियाहके सब अथी करि रहल छै हमरा लोकके रास्ता नहि चलै छै बियाह जखन बियाहके बात होइ छै तऽ तोरा बेटी जे जाति घरे करबाक रहै छौ कर हम अखन बियाह शादी नहि करबो एक बेर तोरा कहि देली ठोक बजा के हम अखन बियाह शादी साल दू साल नहीं छै। करब बियाह तऽ तोहर नाना करतौ तू केना नहि करबही सदर खान बियाह बियाह गै! बियाह अबै छी ई केहन बेकहल बेटी हमर भऽ गेलै दैयाके दैया सब कहै छै जे ललमुनिया अहाँ बेटीके जेना कहबै तेना चलतै लेकिन हमर तऽ एको आना नहि गुदानै छै रुक तोरा जबरदस्ती बियाह कऽ देबऽ तकर बाद हम माथाके बोझे हम हटि जायत दैया रे दैया बात नहि समझै छै छौरी कोनो बास मारि लेतै रहए से कथी लए करतै पता नहि कथी लए हमरा फोन केलकै कहै ए, जरूरी काम है अभी तक नहि एलै हमरा एते देर से इंतजार करे बाप रे कतऽ रहि गेलै समझमे नहि आबै आ गेल एते देर कहाँ लगा देल छै घर से निकलऽ में सोचऽ पड़ै छै ने फोन जरूरी काम रहै हमरा कहै छै बुझी तऽ मैं फँसि गेलहुँ कथी मैटर फँसि गेल आब हमरा तो ना एको मिनट रुकबै तऽ समझ कि हमर दुनूके बेवकूफी छै ए, कथी भऽ गेलै से बेवकूफ छियै बात एहन छै ने कि आब तोरा हमरा से बियाह करही पड़तौ हमरा दुनूके आब घर छोड़िके भागऽ पड़तै एहन कथी हो गेलै से भागे पड़तै तोरा तऽ अरे कहलियै एहने किछु भेलैया तो तोरा तऽ कहलियै कि हम करबै तोरा से बियाह साल भर रहे दे ना साल भर आँ? वैसे भी जब तो- ना जब हम हमरा धिया पुता हमरा पेट से निकलि जेतौ खेलाबऽ लगिहे तकरा बाद धिया-पुता? सोचियही तू बुझलियै। कथी बोले बोले छै अभी हैं रे तो धिया पुता हमरा भऽ गेलै हम की करी हमरा आब शक भऽ रहल छै कि धिया पुता हमरा जेनाकि आब भऽ गेलो पेटमे देख हमर माय घर ई से सब बोले निकलऽ छै नहि हमरा दै छै। दिमाग खराब हो धिया पुता गिरवा दे ओकरा है दिमाग दिमाग खराब भऽ गेल छौ तोरा ई हमर दुनू प्यार के निशानी छै केना खसा दिए रे गिरा देना शादी करबे तोरा से एक पागल साल जकाँ बाद नहि बाज। अभी हम बाप रे, नाम घिना देबी हमर ओ नाम घिना देबै तो कहिही तऽ नाम नहि घिनलो आँय? आँय अखन हमरा पेट में धिया पुता भऽ गेल तऽ नाम घिना छौ शादी जे करबे तऽ की कहते कि बाप रे पहले से का धिया पुता हँ तऽ ताहि दुआरे कहै छियौ ने अखन अखन दुइये महीना के छै तो चल तोरा हम गोर लागै छौ बच्चा गिरा दे हम बच्चा नहि गिरा सकै छी जे होते खर्चा हम हम करबै। बच्चा नहि गिरा सकै छी एकटा बात आरो कान खोल के सुन ले हमर माय जे छै लड़का उड़का देख रहल छै गौवा सब लड़का वैसे भी देखा तोहर रहल माय छै। मिललो छल हमरा तऽ ओकरा बहाना आ मार के तोहर कहले तोरा तोहर मतारी के विचार की छौ से पहिने कह तोहर मतारी जे फोटो लऽ के हमरा माय के आगा तऽ पाछा घुमै ओकरा छौ की मालूम कि हमर आँय? दुनू के चक्कर है अरे हम जानै छियै ना तो जानै छै ना तऽ हम तऽ ओहि लेल तऽ तोहर मम्मी के हम मना केले छलै है एते जल्दी शादी करे के की अथी हम ककरो नहि जानै छी फुचका तू हमरा लऽ के चल तोरा हम की समझैयौ एक बेर कुछ गिरा दे हम खर्च कर देखै छियै जे खर्चा लगतै ना, हम शादी तऽ तोरा से हम करबे करबो हम तोरा समय दै छियौ ठीक छौ आइ भरि दिनके समय दै छियौ साँझ खन तू हमरा बतो कि तू हमरा लऽ के चलबे कि नहि तऽ चलबे हमरा असल की कहियौ तोरा हम की कहियौ मतलब की कह की चाहै छै छोड़ऽ चाहै छै छोड़ऽ चाहै छै तऽ बात तोरा छोड़े चाहै छौ हँ तू छोड़ऽ चाहै छै हमरा तू हमरा साथ गद्दारी कैले तोरा से तऽ हम इएह एते प्यार करै छियौ हँ केना तऽ छोड़े एते प्यार करै छै तऽ एतबा हमरा हम लऽ के चल देखियौ, हम चाहै छी अभी नहि रखे लेल बच्चा एक साल बाद करबै ने शादी तऽ ठीक छै बच्चा यदि हम हटाइयो देबै तऽ माय हमर शादी जे करबा रहल छी दोसर जगह तकरा हम की करबै रे शादी नहीं करे देबै ने अरे कोई ना कोई बहाना मार मार के तार ओ हम देबै नहि जानै छियौ हम तोरा भरि दिनके मोहलत दै छियौ देख। तो सोच के डिसीजन लऽ के हमरा तू कोई बात नहीं अब तू कहै छी ना कि प्यार तोरो से हम तोरा बिना हम रह नहीं सकै छी तऽ हमरा कुछ दिन के टाइम दे कुछ दिन नहि आइ भरि दिन के आइ टाइम भरि दिन के हम केना भरि दिन के टाइम दै एक छियौ हफ्ता के समय दे हम हम सोच के भरि हम दिन तोरा के टाइम दै छियौ जे हमर फैसला छौ तो सोच के हमरा साँझ खन बता ठीक हो ठीक जेन्ने जाउ तेन्ने हमरे घर के खिस्सा एते दुनिया में छै कि काकी कहाँ जाइ छी बनि छनि तऽ कहाँ जाइ छियै हाँ कहलियै जे केन जा रहल छै लड़का के फोटो देखै लए कोन लड़का के फोटो हमरे बेटी के बियाह लए जे छै ने से उ कहलखिन हन दरभंगा वाली काकी अहाँ के बेटी के हाँ बियाह करबै ने एगो विक्रमो अरे बुआ अहाँ के बेटी के तो पहले से चक्कर चल तो बियाहो कऽ लेने रहियै अहाँ के बेटी है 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 अरे हाय कथी हम सही में देखने छी एकर तऽ ला शरम नहि होइया अरे जे हम अहाँ बात के बजै बेटी छियै फुचका नहीं है फुचका हाँ ओकरा साथ में सेटिंग में है ओकरा साथ बियाहो करे नहीं है एना नहि भऽ सकै छै अरे एनाहिते ये ओकर माय से हमरा बेटी के बियाह करबै ला उ फोटो अरे देखबै ओकर ला माय करके ओकर माय के नहीं पता छै ई बात फुचका अहाँ के बेटी के ताल में एकदम गुटरू गुट चलै छै एहन हेतै ने तऽ जिंदा जे छै से चीर कऽ सुखै अरे ला अहाँ जिंदा केना जला देबै केना नहि दऽ देबै? हम अहाँके कहै छी ने, अहाँके बेटी के ओ फुचका के साथ में लगा हम लिअ। नहि विश्वास करब। अहाँ नहि चुपचाप विश्वास रहू। करब तऽ कोनो बात ला नहि छै। शरम हेबे नहि करै छै छोरा छपाटी सबके। एते दिन से हम ललिया हमरा से छुपा के रखने छलै। फुचका। हाँ भैया। कहाँ जा रहल छै ई बैग टांग ठांग कर जूता मोजा लगा कऽ? अरे जा रहल छलै बाहर दिल्ली। बाहर? अरे एक बैग बाहर के ले जा रहल छै? तू तऽ गाँव घर में रहै छला। अरे एक काम काम मिल गेलै, हम ओहि लेल जाइ छी। काम भेट गेलै? कतऽ रे, दिल्ली में कतऽ, कथी के काम भेटलौ? हमरो लगा देना रे। अरे हमर दोस्त है ने, कहलकै कि काम आ ना, कंपनी में लगा दै छै। आब वहाँ जेबै तब ने देखबै कि कोन काम है। एक बैग देख रहल छी। एकाएक काम आ गेलै तऽ एकाएक नहि दियै तऽ कथी दिन देखा देबै? नहीं ठीक है, गुस्सा अकेला रहल छै। कतौ भेलौ की? नहि कुछ। माँ बाप से झगड़ा भेलौ? झगड़ा केकरो से नहि भेल। तऽ ठीके छै, जो दूटा पैसा कमबही, माय बाप के देबही, बुझली? देखे नहि छियै ओनाहिते गाँव घरमे तोरा कते जे छै बदनामी करैत रहै छै एते सब। दिन बैठ के रहिए गाँव में, देखे छौ गाँव में रहै छी तऽ कहै कि आवारा है, लुच्चा है, कमाए ना। छैहे छैहे। जाइ छियै एहि लेल, एकाएक काम मिल गेलै। जो जो, आ बियाह दान करबही? कहिया करबही? बियाह, खाली बियाह के बारे में सोच रहल छा, हाँ? चले चले, ठीक है। हमर मन नहीं है अभी 2 साल। तमसो नहि, पैसा कमो रे, पैसा छै तऽ सब किछु छै। हाँ। जो। तऽ ओहि लेल तऽ हम कमाए जाइ छी। जो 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 जो। ठीक है, जा जा। ठीक छै, जो। एहि गाँव जे छै से हमरे खिस्सा, ललमुनिया के बेटी एना, ललमुनिया के बेटी ओना। की करिए, कते के मुँह में हम घीच दिए। हमर बेटिए जे छै से कुलक्षणी कुपातर भऽ गेलै। कबे घर में रहता से नहि, भरि दिना कुकुर बानर रहै, छिछियाइत रहैया, छिछियाइत रहैया। मर, ई की भेलो गे? एहि छौड़िया के कहबै की गगे, ककरो अंगना घर नहि जो छिछियाइ लए। रौदा लगलै ने, आँय? आब उल्टी हुआ लगलो ने। बैठ बैठ, देखी तऽ केहन बेखर बेटी भऽ गेलै से नहि जाय, कते उल्टी होइ छै। माथ नचै छौ, माथ। माथ नचै छौ? कहै छलहुँ ने रौदा लागि गेलो, रौदामे नहि जाइ लए। केकर नजर जे छै से सबटा पड़ै छै सबके, जतऽ ततऽ रहै छै। बाप रे बाप, आब हम कोन उपाय करबै? डॉक्टर लग चलबी? किया मन घूमऽ लगलो एना? आँय, इएह सबके हमरा जे छै से होइत रहैया, बात नहि समझैत रहैया। केना मन होइ छौ? डाँर पीठ में दर्द होइ छौ। गिना गिना, उल्टी हुआ लगलो, डाँर पीठ में दर्दो हुआ लगलो। और बता ने गे, बता ने, जल्दी बता ने। गुड़िया बैगन के तरकारी बनेने छी, महकै छौ। महकै छौ? यहाँ गे, ओतेक नीक पचफड़ना दऽ कऽ, ओतेक गम गम कऽ हम गरम मसाला आर दऽ कऽ बनेने छियै, आ तकर बाद तोरा जे छै गमकै छौ? आँय, आ महकै छौ? लोक सब्जीके गमकै छै कि महकै छै? किया महकै छै? कथी खायके मोन होइ छौ जे ओ महकै छौ? तऽ कथी खैबी? किनका सब्जी बनेने छै से देना, खाली चटक फटक खायके मन होइया। दैया गे दैया, जे छौड़िया, चटक फटक खायके मतलब भेलै जी हुलियाके मतलब भेलै, उल्टी करैके मतलब भेलै, महकैके मतलब भेलै जे बच्चा रहै छै पेटमे। तू जहिया पेटमे रहै तहिया हमरा एना मोन होइ छलै। की की कहै छी गे? कुमार लड़की ई बात बजतै? आब जे होइ छै सएह कहबो ने। कुछ हमरा तऽ दालिमे काला लगैया गे, कोनो गड़बड़ आर छौ? आँय, जल्दी बता ने, अखन नहि कंठ छौ? हाँ। हाँ, दैया के दैया, जाहि बातके डर रहै सएह बात हमरा जे छै से नजरके सामने आबि रहल छै। ई की बाजि रहल छी गे? केकरासँ बात करै छली? के छियै गे? हम इएह लए ने कहलियौ नानी दादी लगन अङ्गने अङ्गने नहि जाइ लए, गाछी बिरछी नहि जाइ लए। ठीके ओहि दिना कहै छलै विक्रम बौआ, कहै छलै जे बा ओन्ने चौरी तरफसँ आबै छलै, ओन्ने अपन खेत छौ जे दौड़ै छली छिछिया बौआइ लए। कथी मामला छै, जल्दी बता, नहि तऽ मारि थापड़सँ अखनी हम ठीक कऽ दै छियौ। हमरा धिया पुता भऽ गेलै। धिया पुता भऽ गेलै? केना धिया पुता भऽ गेलौ? तोरा बियाह शादी भेबे नहि केलौ। केकरासँ बात केलही? केकरासँ मुँह मारलिही? जल्दी अपने बता। टोल के छी। के छी अपना टोलके? फुचका। गे मैया, गे मैया, गे फुचका के माय तऽ बियाह के रिश्ता लऽ कऽ आबै छलै, आ ओहि दिना ओ छौड़ा भेटलै बान्ह पर तऽ कहै कि कैला बियाह करै छै, कैला? ओहि टटरी आ मूड़ी मचरा के तऽ हम अखनी ओकरा हम की कहबै, ओकरा की करबै? आँय कलंखनी बेटी, तोरे सन सन बेटी जे छै ए नरकमे जाइ छै, आ नीक नीक बेटीके जे छै से सबके कलंक करै छै। जे करै छै एक आ पड़ै छै सब बेटी पर। ओ हमरा से प्रेम करै छी। प्रेम करै छै से कहती रहे तऽ हम बियाह कऽ देती रहे से तोरा प्रेम करितो रहे ओ हमरा कहलकै कि साल भर रुक जो हम बियाह करबो तोरा से माँ टटीबा के साथ ओकरा साथ हम बियाह कऽ देतियो रे आइयो कऽ सकै छी आइयो हमरा लऽ के जा सकै छी अपना सकै छी हम साँझ तक के टाइम तऽ ठीक छै देने जो छियै ओकरा जो बोला चल जो ओकरे साथ ए काकी हाँ बउआ ओ लड़का वाला के जे कहने रहूं तऽ की फाइनल छै फोटो तऽ भेज देलहुँ अहाँ बेटा के बउआ की फाइनल रहते फाइनल तऽ हमरा घरे में सब फाइनल भऽ गेलै आब कथी जे छै भऽ गेल अहाँके घरमे की करबै से जल्दी जल्दी बता दियौ ई लड़का वाला कलमुई उतायल छै ई कलमुई के कहलकै फुचका जे यऽ हँ से टट्टीबा जे छै से एकरा बर्बाद कऽ देलकै ओकर वाला जे छै से बच्चा पेट में पालि रहल छै यौ बच्चा बौआ पालि रहल छै हँ बाप आब हमरा केना हम जीबै बेटी छी कि बेटी छियै अहाँके तऽ जे घरके बात होइ छै सब दिलके बात बताबै छी है, लेकिन बौआ कतहु नहि बजबै आबै समझ छौड़ी से के करतै बियाह के करतै बियाह फुचका करतै बियाह आ फुचका तऽ चलि गेलै दिल्ली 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 ठीक गेलै भेलै, ठीक अखने भेलै, तऽ भेटल छलै ले, हमरा ले है झूठ बजै छ तो आइ आइ अच्छा। साँझ खन आबऽ वाला छी कहलकै साँझ खन तोरा माय से बात ओहो, करबो तें लऽ कऽ एकाकी बतबै छी अहाँके हम ओकरा कहलियै रे तू तऽ गाँवे घरमे रहै छै एक बैग दिल्ली के लए जा रहल छी तऽ हमरा कहलकै जे नौकरी लागि गेल हमर दोस्त जे छै फोन केलकै अर्जेंटमे देखै बस अखने छियै। आधा घंटा पहिले जैसन जूता करनी मोजा तैसन लगा कऽ। भरनी ई छौरिया बात काटी फैसला के लिए देखिया रो बाप। आब तोरा गंदगी धऽ देलको पेट में आ छौरा चलि गेलो दिल्ली ले या है, हमरा कहने चली हम साँझ खन तोरा माय से गप साँझमे करब तऽ फोन करही ओकरा फोन स्विच ऑफ हेतौ देखी फोन देखी स्विच फोन ऑफ हेतौ कऽ या तऽ ओकरा घरे जाही देखी ने बताउ तऽ बौआ, काकी। आब केना एकर समस्या समाधान समस्या आब कथी हेतै काकी हैं काका के कहियो बेटा के कहियो हम की करबै हमरा हिम्मत यऽ जे हम सैं तऽ- बेटा लग हम तऽ बाजब हमरा रिश्ता तऽ लऽ के काटि आयल कऽ छलियै। राखि देत हमरा की पता पहिले से रिश्ता सेट कऽ लेने छै स्विच ऑफ छौ ने अरे ले। जूता मोजा लगा के बैग टैग टांग के गेलै या हम झूठ बजबै आब हम कहै छौ छोरा तऽ तेहन छै कसैया एकरा कुट्टी कुट्टी कऽ काटि कऽ राखि देतै यौ बौआ हमर बेटा तेहन छै जे ई सब देखऽ नहि चाहै छै हमरा हम बजबै तऽ हमरो मारि देतै माय गे, ई बच्चा हमरा गिरवा दे जतऽ कहबै ततऽ हम बियाह कऽ लेब सुनै छियै हम कथी सुनै छी हमरा काकी से अपना तऽ आब अहाँ गलती के जनबै ने एहसास भऽ आब के गेल। एकरा से बियाह करतै हैं हमरा गलती के एहसास भऽ गेलै हम बहुत बड़का गलती केलियै बौआ हाथ जोड़ कऽ कहै छी कोनो उपाय लगा दियौ कोनो डॉक्टर के देखियौ तो सब जेहन से कहबो हम बियाह कर ला तैयार छी हम की की करबै? कहू काकी हमरा तऽ किछु समझे मे नहि अबैया आइ ई गाँव में भाई बाप लगतै एकरा से हम बियाह एकरा करियौ छौड़ा चलि गेलै गन्दगी लेकिन एकरा आब केना कथी कऽ दियौ हमर छै। बेटा तेहन बात छै के कनि जानते झाँपि तोपि कऽ राखू बुझलियै हम देखै छियै एकटा डॉक्टर छै बुझलियै हँ, हँ। ओकरा से गिरवा देबै बौआ हमरा बेटा लग नहि बजबै हमरा घरो वाला लग नहि बजबै बाप हँ, रे तऽ काल्हि भने अहाँ बेटा के घर वाला के पता चलत आ बुझत जे हमहूँ छियै एहिमे शामिल तऽ हमरा तऽ कच्चा चबा जायत तऽ काका के अहाँ कहि देबै काका तऽ से केने अहाँ कहबै ने हम केना कहि देबै लेकिन काकी लेकिन नहि ई हमरा- नहि कि हमही फँसि जाय हमरा बेटा के कान में नहि जाय माय गे माय नहि तऽ ओ तेहन कसैया छै जे मारि देतै छौड़ी के केकरा केकरा पता छै के बारे मे ओकरे खाली पता मोन तऽ कंठ दाबि कऽ जानि चलू तोरे ठीक छै ठीक छै एकरा झाँप तोप राखू हम जे छै डॉक्टर के देखै छियै नंबर तम्बर लगा तका ठीक छै हम बौआ आबै छी आधा दू घंटा ठीक छै बहुत बहुत धन्यवाद जा बता तो ये कल मुँही तैने आब भेलौ माय गलती भेलै हमरा लल्लू पंजू से जाइ छथिन बात करै लए हर चीज कऽ कऽ आँय तोरे सन सन बेटी जे छै से या ई हाल कऽ कऽ गंदगी फैला कऽ ओकर जिंदगी जे छै से झंड भऽ जाइ छै जो घर जो देखै छियै हमर बौआके जे कोन डॉक्टरके कहै लए गेलै।